अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार विधानसभा चुनाव 2025 आइ अपन निर्णायक चरण में प्रवेश कर रहल अछि। दोसर आ अंतिम चरणक मतदान आइ भोर 7 बजे से साँझ 6 बजे धरि होयत। एहि चरण में आइ 20 जिला में 122 विधानसभा सीट पर मतदान भ रहल अछि। एहि सँ ई तय होयत जे बिहार में सत्ता केकरा लग रहत। पटना के पोलो रोड पर दोसर चरणक मतदान से पहिने नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव सोम के प्रेस कॉन्फ्रेंस कयलनि। हुनका संगे सांसद मीसा भारती सेहो उपस्थित रहली। तेजस्वी यादव चुनाव आयोग से पूछलनि जे चुनाव में भाजपा शासित प्रदेश से सुरक्षा बल कियाक बजाओल गेल। बिहार विधानसभा चुनाव में राहुल गांधी वोट चोरी आ एसआईआर के ल के बीजेपी आ एनडीए सरकार पर लगातार हमला करैत रहला। प्रत्युत्तर में बिहारक चुनाव प्रचारक आखिरी दिन भारतीय जनता पार्टी अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर एकटा वीडियो पोस्ट क राहुल गांधी के जवाब दैत हुनका पर तंज कसलनि। हरियाणा पुलिस आ जम्मू कश्मीर पुलिसक संयुक्त अभियान में फरीदाबाद में भारी मात्रा में विस्फोटक आ गोला बारूद जब्त करबाक मामला में एकटा डॉक्टर आ एकटा मौलवी के गिरफ्तार कयल गेल अछि। गिरफ्तारी जम्मू कश्मीर पुलिस द्वारा कयल गेल। फरीदाबाद के पुलिस आयुक्त सत्येंद्र कुमार गुप्ता एकटा प्रेस कॉन्फ्रेंस में कहलनि जे ई हरियाणा आ जम्मू कश्मीर के पुलिसक संयुक्त अभियान थिक। रूस में आईएसआई केर एगो एजेंट के गिरफ्तार क लेल गेल अछि। ओ S-400 केर फॉर्मूला चोरी करे केर कोशिश क रहल छल। रूस पाकिस्तानक खुफिया एजेंसी आईएसआई केर एगो जासूसी नेटवर्कक खुलासा कयलक अछि। ई नेटवर्क रूस सँ S-400 आ हेलीकॉप्टरक तकनीक जकाँ उन्नत वायु प्रणाली चोरी करे केर कोशिश क रहल छल। मधुबनी जिला के भैरव स्थान थाना क्षेत्रक अंतर्गत राष्ट्रीय राजमार्ग 27 पर सरसों पाही कट के पास रवि दिन एकटा भयानक सड़क दुर्घटना भेल। तेज रफ्तार से आवे वाला बस के नियंत्रण खत्म भ गेल आ ट्रक से ओ टकरा गेल, जाहि से बसक सामने वाला हिस्सा के बहुत नुकसान पहुंचल अछि। दुर्घटना में कतेको यात्री घायल भ गेलथि आ स्थानीय लोक के मदद से हुनका नजदीक के अस्पताल पहुंचाओल गेल। इस्पात नगरी बोकारो के धरती लगातार 2 दिन धरि मिथिलामय बनल रहल। बोकारो में मिथिला मैथिल सभक प्रतिष्ठित संस्था मिथिला सांस्कृतिक परिषदक तत्वावधान में सेक्टर 4E स्थित मिथिला एकेडमी पब्लिक स्कूल प्रांगण में आयोजित 2 दिवसीय 58 विद्यापति स्मृति पर्व समारोह रवि दिन के देर राति संपन्न भ गेल। गीत संगीत कला संस्कृति आ परंपरा के एहि महोत्सव के दौरान लगातार 2 दिन धरि बोकारो में मिथिलांचलक अनुपम छटा उतरल रहल, जकर हजारों लोक भरपूर आनंद लेलनि। मतदाता जागरूकता अभियान के तहत स्वीप कोषांग के अंतर्गत मधुबनी के राजनगर प्रखंड मुख्यालय से सोम दिन साँझ में मोमबत्ती रैली निकालल गेल। पहले मतदान फिर जलपान आ उमंग के साथ करे मतदान, जागरूक मतदाता बढ़ाए देश की शान सहित कतेको और नारा के संग निकालल गेल ई मोमबत्ती रैली प्रखंड मुख्यालय से निकल कर मचहट्टा चौक, स्टेशन रोड, भट्टी चौक सहित अन्य मार्ग से होइत मचहट्टा चौक पर समाप्त भ गेल। अपने के जनतब दऽ दी जे एहि मार्च में जीविका समूहक महिला, आंगनबाड़ी सेविका, सहायिका, शिक्षक, शिक्षा सेवक एवं आम नागरिक काफी मात्रा में एहि अभियान में शामिल भेलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।